बाबा का मंदिर है, समझे? बहुत अच्छा है, लगता है कि भगवान जी पूरे प्रकट है इसमें। और यहाँ पे बाबा से जो मांगिएगा सच्चा दिल से मिल जाता है। सच में? सच में। तो अहाँ एक काम करू, अहाँ अंदर जाओ, ठीक? बाबा के दर्शन कऽ कऽ जे मांग के हैत मांग कऽ आओ, हम सब बाहर में रुकै छी। बाहर में नहीं, हमरा कुत्ता के रखवाली करू। ठीक। कोई लेकर नहीं जाए के चाही। ठीक, अहाँ आओ अंदर से, हम तब तक यहाँ छी की? ठीक ठीक ठीक। कथी कहलियै? हमहूँ मंदिर जाके बाबा से दर्शन एक बार कऽ लेतियै ना। अहाँ जाके की करबै? दर्शन कर- ऐसियो अहाँ बकलेल ढकलेल छियै। अच्छा। और बकलेल सकलेल के भगवान जल्दी नहीं सुनै छथिन। अरे ठीक ना? अहाँ दर्शन कथी करते, हम कऽ लेलियै ना, बस बात खत्म। तऽ अहाँ कहलियै तऽ जब हम कहि लेली दर्शन तऽ अहाँके करे जल्दी चलो, हमरा भूख लागि गेल। हाँ। बात करै छी। हैया यौ। आँय? हौआ देखियौ ने अहाँके रिश्तेदार, हौआ देखियौ ने, हुआ कथी मुँह देखै छी अहाँके रिश्तेदार या रिश्तेदार नहीं सुनै छी यो? प्रणाम पाती कऽ लियौ ने रिश्तेदार या बैसल। हमर रिश्तेदार छै? हाँ तऽ के छै? ठीक, आओ ससुर जी, प्रणाम। कैसन बेटी है, कितना हर्जाई है ससुर जी। कथी बसर अथवा ससुर जी हाउ कि बाप कही, दादा कही, फूफा कही, मौसा कही, मामा कही, सब तोहर खानदान में हाउ। हम छली ससुर कहबो, हमर फुफेरा खानदान- ससुर कहबो, मसेरा ससुर कहबो। से केहन कभी? तऽ रिश्तेदार हमर खानदान पर तू केना जेबही? तऽ रिश्तेदार की होइ छै? रिश्तेदार तोहर खानदान भेलो। बाप कहूँ रिश्तेदार भेलो हन? तऽ होइ छै ने? चाचा नहि होइ छै, फूफा नहि होइ छै, मामा नहि होइ छै? नहि। तोहर अपन रिश्तेदार रिश्तेदार नहि होइ छौ। नहीं। छली तू हमर ममिया ससुर, फुआ ससुर, मसिया तोहर ससुर, फूफा हौ, मामा हौ, ससुर मौसा हौ। नहीं। हमरे खानदान पर जेबही तऽ हुनकर की मौसा धोआ फिर कोन बच्चा आबे नहि तो बाप ना। आदमी सब देख। छली कुछ नहीं इज्जत रही तोरा। करे जगह धक्का फूट में तोरा हम। चल चल कर। तू जहिया पर देखा घर कथी देखा बेटा की बा? ठीक, हमर इज्जत है गांव में, तो हियां पर हियां पर। कथी इज्जत है? इज्जत तोरा, तोरा इज्जत हम दियो का कुछ की इज्जत, कथी की इज्जत करे, कथी की इज्जत? तो साला पी के कितनी इज्जत है गांव घर में, तू हियां पर। की बजे चल चल, तोरा हम घर बदल चल। गांव के सामने मेरा इज्जत है। कुछ नहीं इज्जत है तोरा मिलान कर। चल ना, बढ़िया से ठूस देबो घरे, चल जो चल। जो हमने जो जो या या तू पहिले जो, घर हमने जो। या तोरा हम बतबै जो या। जो भाग। ई ससुर जी एने बेटी पैदा करै छी, पहले सुन लिअ। एने बेटी एते हरजाए, लुनिया मिर्चाई से ज्यादा तीत है, प्रत्येक बात में गुस्सा, प्रत्येक बात में, से पता है ना? एहने बेटी, दूसरा बेटी होत तो हमरा एहन से कहियो ने दर्शन करायब ना सेटिंग करायब। ठीक, अहाँके प्रणाम करै छी। एहन दूसरा बेटी होत तऽ नहि बियाह करब। ठीक छै, हम जाइ छी। जय, प्रणाम। की बिके भैया, की हाल छै? बहुत अच्छा, बहुत अच्छा। आइ अहाँके की हाल है भाई? बड़ा इज्जत भेल, हम देखलियै। अरे एते की इज्जत हाल है से तऽ हम आ पता सुनलियै है की मालूम है? की? की कहै छै अहाँ कनिया बोतो बाप है अहाँके, बोतो बाप है अहाँके। बड़ा इज्जत अरे बड़ा। ऊ बात नहीं, बोतू जे छलै से हमर ससुर जी के, हमर कनिया कहलकै अहाँके रिश्तेदार है, तऽ रिश्तेदार के होतै? हमर ससुरे ने हो बात सकै। मार छलै बोतो कुछ क्रिया पे चढ़ि गेल छलै अहाँके, ए तारीफ नहि करू ए, अहाँ। हमर बात पूछो, नहि बुझलियै। आ पहिले ई कते बड़ा कर के हमर बहु गोर जात दै है, ई बना के खियाबे, ऊ खियाबे, आइ तऽ सब किछु सुनलियै हन। की सुनली बुझलियै? अहाँके तऽ कानो पकड़ के चांद देखा देलक यौ। आ देखियौ, प्यार में ई सब सब जायज है। हाँ हाँ, जायज है। हाँ, बढ़िया हो, बढ़िया। प्यार में सब कुछ जायज। कपड़ा जायज धो दै छै ना? हाँ। रूल बिगाड़ रहल ये गांव के। है महाराज कहीं का हम बिगाड़ू बिगाड़ू, सबके चढ़ा दे पूरे गांव के। फिलहाल छै अथी बाहर वाली ना, मुंबई वाली। हमर सबके कनिया के बिगाड़ लगो तऽ फेर पूछ ले। रे भाई, तोहर कनिया हमर कनिया लग कथी ला जेतो? कथी ला बिगाड़ खराब हो कहीं गाँव यहाँ के जा। हम पूरे गांव जे हल्ला जे बीके के मरल के करिया थूर देल के बहु अरे करियो जाने थोड़ा खाली कान पकड़ लगे यार हम सब किछु देखलियै, सब किछु देखलियै। नहीं नहीं से बात नहीं भेलै उ ना खाली खाली हमरा कहलकै कि रिश्तेदार है। बहाना मत बना भाई। आ रिश्ते भाई बीके बहाना मत बना। अरे यार तू सब हमको पका पकड़ते ना। कोई बात नहीं। ठीक है भाई, जो जो चलो, जो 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 तो से देख जो जो भाई जो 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 लहंगागिरी कर जा। ठीक है जो। कौन बात रे? तोर बहू ता बहु तोरा बेइज्जत करे है, तोर दोस्तो बेइज्जत करे है, तो सब बात रिकॉर्ड कर लेलिया। तोरा घर वाली के बतेबा तब? ए बूढ़ बकई के केहन आदमी हम छी। तो बतेबे करबा, तू जा ना, तू चला पीछे से, हम एबे करे छा बतेबे। चल। चला। चल जरा तू। तोर घर वाली लड़ाई का करे है, तू के सामने बहुते बड़ाई करे छा। आई हो तोर घर वाली तो तो अथी बड़ा थी ने बुदान है, तो लोग के सामने तो बड़ाई करे छा केते हो। अरे बुढ़बक प्यार में ई सब होए। हमर घर वाली? हाँ। अरे हमर घर वाली तो दुनिया में केकरो घर वाली नहीं होते। ए आज देख लेले ना, आज सब रिकॉर्ड है, बतेबे करबा। अरे बुढ़बक कहीं तो तोरा पूरा आदमी के सामने देखला बेइज्जती करत। हे बुढ़बक उ प्यार में कनी मोनी नोक झोंक होए त की भ गेलै रे? ते यो तो एते नहीं ना हो, तो देखलिए एते बेइज्जती कलका की कहिया। दूर बुढ़बक, करबा दिमाग में बेइज्जती। रिकॉर्ड भइए गेल है। अरे उ सब बात जे है ना सब मैनेज है। उ कनिया ना हमर कनिया है ना रे। अरे एते प्यार कर रहे कि मत पूछ। तो अब प्यार करे तो घर में ना, ई सबके सामने में बता देलका हन। अरे यार तो उ सब बात के बुरा माने छी? दूर बुरा नहीं मानल जाए। उ तो हम ओकरा बतेबा ना, तू खाली निकले दह ना, तखनी निकल त बतेबा, तब तोरा भंडा फूटता तब बतेता। हे बुढ़बक है कहीं कि? के। तू सुन एक बात, तोरा तो पता हो गांव में कितने हमारी इज्जत है। हां हमरा तो पता है कि आई केते इज्जत है, तो आज पता चलिए गेला हमरा। सुन आई वाला बात छोड़ना, 30 दिन में सब दिन अच्छा इज्जत है ना रे, इतने दिन ना खराब है। तू एक काम कर, तू जो हो से एक बात कर, ई बात के ककरो लग नहीं कही है की? नहीं जो कबा तो हमरा कुछ चाहिए तब ये छोड़बा बात के, नहीं तब बता तो कथी लेबा रे? नहीं तो हम ई बात के किया एना के दबा के रखिया, हमरा कुछ चाहिए तब ना बचा के रखबा बात के, नहीं तो हम तो बोलिए दबा। कथी बोल देबी? जे ये जो तोरा देखलिया केते तोरा घर वाली इज्जत करे है, आई तो पता चलिए गेला ना केते इज्जत करे। हम तो बता देब, हमरा कुछ देबा तब छोड़ बता के रखबा। कुछ द नहीं तो पूरा गांव भर हल्ला क देबा जे तोरा केते इज्जत है घर में। हे बुढ़बा कथी लेबी अखनी? ना हमरा कुछ तो देबा तब ना तोरा मतलब जे है बात के दबा के रखबा, नहीं तो हम तो कह देबा जे तो हमरा नहीं देबा, नहीं तो गांव घर में तो पूरा हल्ला करिए देबा जे तोरा केते इज्जत है घर में। अरे तो तू कथी लेबा बोल? तो हमरा देबा ना कुछ तब ना तोरा हमरा फदबा करबा। कथी देबो? कथी देबो? दियो। कुछ देबा तब ना बात के रफा करके देबा करके रखबा, नहीं तो हम तो पूरा गांव मोहल्ला में कर देबा तोरा केते इज्जत ए है। कथी हमरा घर से ठका छी? ए भाभी नहीं कुछो, नहीं कुछो, नहीं कुछो। कथी ठका छी? ए भाभी नहीं कुछो, नहीं कुछो, नहीं कुछो। रुक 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 कथी बा कहा के रे? कथी दै छी ओकरा? ए कुछो नहीं। रे मर का बस सच सच बता तो ओकरा कथी दै छली ए बता। कथी देबो ओकरा? तो कथी कहै छली हमरा? देखू ने देखू ने। कहै छलै भैया तू जे गेल ह तू आ कनिया त प्रसाद नहीं देबह? ओ प्रसाद कहै छै त ये ना हमरा कहि ना के प्रसाद मंगै छलैया, देखै बेचारा के मारो के भगा देलिए। त बोले के ना चाही त हमरा से ना मांगते प्रसाद कि तू गेल छली पूजा कर से तोरा से मंगै उ छै। हमरा से मांगे छल त हम की करतिए? प्रसाद वाला बात छलैया त तू हमरा से ना आइते मांगे, लेकिन हमरा बुझ पड़े ई प्रसाद वाला बात नहीं होतो। देख मर्दाबा तू जते तेज छे तोरा से 10 गुना तेज हम अपने छिए। हां बात की है से साफ साफ बता। कुछो बात नहीं है। कुछ नहीं बात नहीं, है नहीं। त चल पहले घर में बढ़िया से धक्का थूर देबो तब अपने बतेबी। कहै छै सीधा उंगली से घी नहीं निकले छै, उंगली के टेढ़ा करे पड़े छै। चल बस चल ठीक। तोरा हां हाथ में छै। नहीं हम अभी नहीं जाओ। हां जाओ। तू याद आ जाओ, करिहे, आ तब जाओ। हम तोरा बताबै आ जाओ, छी। हम आबै छी। तू अयबे कि नहीं अयबी? हां जाओ ना, हम आबै छी। जाओ हां। ठीक है जल्दी आ। चल गेला हो की फिर तू आ गेला रे? ए बने की भेला दै के प्लान है कि ना? उ जे सुन तो हाँ। फिर तोरा कहबे कलको नाती के बेटा कहलकै त की भ गेलै उ हमरा अब उ मारबो करतो। मार देगो तू हमरा देबह तभिए ना ओकरा कुछ शांत करके रखबा मार के। तोरा चक्कर में तो हम गाड़ी सुनबे कर छी, हाँ। तू सुने छा जो न रे जो न खाली दाब दी जो। नहीं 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 हम नहीं दाय वाला छिया, हमरा कुछ चाही तब ये मामला के रफा दफा करबा, नहीं त ना हमरा कुछ चाही तब कथी लेबा? कथी लेबा? तू कुछ देबह तब ना हम मामला के शांत करके रखबा, नहीं त पूरा एक गांव काम वाला कर, में कर देबा। एक काम कर तू चुप रह। हां बोला। हम एक पुआ चीनी किन के देबो। ना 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 हम चीनी नहीं चाहिए हमरा, चीनी हमरा नहीं चाहिए। एक पुआ देबो, एक पुआ पक्का। एक पुआ ने हमरा आधो किलो देबा त नहीं लेबा, हम नहीं ले वाला छिया वो, हमरा कुछ और चाहिए। मिठाई चीनी के न होय रे? मिठाई त चीनी तोरा देबो एक पुआ। चीनी के रहो या चाहे गुड़ के, हमरा नहीं चाहिए, हमरा मिठाई नहीं, हमरा कुछ और चीज चाहिए। कथी कथी लेबा बोल? जे तोरा अच्छा लगे। हमरा गांव में ना एहि बेरी दुर्गा पूजा होतो। हां। आ माघी मेला होतो। हां बोला। दुनू मेला में 700 ग्राम जिलेबी। वो हमरा जिलेबियो नहीं अच्छा लगे है। कथी? हमरा नहीं जिलेबी चाहिए, हमरा कुछ बढ़िया चीज चाहिए। नहीं नहीं ई सब से नहीं माने वाला चीज। सुना। हां बोला। 3 गो समोसा खरीदबो। हां। 1.5 गो हम, हाँ। 1.5 गो तू। हाँ। आ दुनू भाई खा लब। नहीं मेरे नहीं क्लोज कर। नहीं, 1.5 गो नहीं हमरा चाहिए, हमरा आधे चाहिए। तोरा 1.5 गो देलियो। नहीं हमरा आधा चाहिए। तोरा 1.5 गो देलियो रे। नहीं हमरा आधा चाहिए। हमर कनिया जे हो हाँ। से भ गेल हन पुराना हैंडपंप, जे पानी कम दे हो। हाँ। माने आवाज करो ज्यादा। हाँ। पानी दे हो कम छुल छुल। हाँ। की बुझली, उ सुनतो आ फेर एतो त तू बुझिया। नहीं तो हमरा मांगे मेला में आधा अरे समोसा सरस चाहिए। बुआ, केकरा दा कहै छै? केकरा दा कहै छै? हम नहीं सुनै छलियै से। हम सब कोना में बैठल सुनै छलियै। आ ई के के की बाकी कहै छै? से नहीं समझ छलियै हमरा के। आँय, हम कहाँ गेल छलियै या? बिलाट पर चल जाइ छियै। नहीं तो हम कथी तू बतिया छलियै? कहाँ कुछ करियो हम? आँय, उहे तऽ हम सुनै छलियै, हम तोर सब बात सुनिले। कथी छड़ा के देबी, कथी छै लेने से? हम तभिए कहै छलियै कि हमरा कुछो गड़बड़ बुझाइ। अरे कुछो गड़बड़ नहीं है। आइ के बाद तोरा खाना पीना सब कुछ बंद, ठीक ना? तोरा जहाँ जाए के मन हो तहाँ जो, हमरा घर से भाग। हम ही भाग जाओ। हाँ, हमरे तू भागी तो कथी? हमरे घर हम ही भाग ए, जाओ। तोहर घर छले अब हो न। कते बोले छै, कते बोले छै, कते कते अच्छा बोले छै। एक बात कर, अच्छा एक बात बता, हम तोरा बारे में कहीं पर शिकायत कर छियो? अभी अब तो सुन, सुनलियो सुन कि एक की मिनट। शिकायत करे अच्छा, छै? सुन, तोरा खाना बनाबे नहीं आवे हो। हाँ। हाँ, उ त नहीं आवे हमरा। पानी गरम करे नहीं आवे हो। हाँ। दूध बनाबे नहीं आवे हो। हाँ, उ त मैगी मैगी बनाबे नहीं आवे हो। अब बता कुछो नहीं, बर्तन मुझे नहीं आवे हो। बर्तन रात के हम मोजे छी, दिन के हम मोजे छी, घर में पोछा हम लगबै छी, आँय सब काम हम करै छी। तू एगो चम्मच खाली मैगी खा के धो लै छी तऽ कहै छी बर्तन धोलिए। आँय अब हमरा कंप्लेन करे के रहितो तोरा बाबू के नहीं करतियो, तोरा भाई के नहीं करतियो। उ बात त ठीके है, लेकिन उ छाड़ा के कथी कहै छलिए? नहीं तो हम कहै छियो। हाँ, उ सब त करबे करै छै, त हम बुझबे करै छियै। तऽ अब बताओ, अहाँ राति में जे सुतै छियै आ बीच में बच्चा जे पेशाब कऽ दे है तऽ कहै छी कि ये उठ के एकरा पेंटी बदलू ना, तऽ अहाँ बदलू, अहाँ बाप छी, अहाँ बदलू, हर काम हाँ, तऽ हमही हम करियौ। गलत करू बाजै छियै, बाप छै यहाँ तऽ बदलतै कोई दोसर तऽ पड़ोसी सब आबि काम हमही करियौ। तऽ के करतै? खाना हमही बनैयौ, बर्तन हमही धोइयौ, झाड़ू पोछा हमही करियौ, अब कपड़ो हमही धोइयौ, बच्चो के पेंटी हमही धोइयौ, तऽ तू कथी लए माय छी? हमरा उ सब नहीं करे आबै छै तऽ हम नहीं करलियै। हम माय बाप के लक्ष्मीनिया बेटी छलियै तऽ हमर बाप माय हमरा से नहीं कराबै छै। हमरा नहिरा में हमरा झाड़ू पोछा लगाबै ला चारि चारि गो नौकर रहै छलै। अरे तऽ हम ठीक सब नहीं कैले छी तऽ हमरा केना करे ठीक है, तऽ नहिरा में ससुराल में तऽ करही। आ तू कुछ नहीं करबै हम। हमर इज्जत के पूरा खुलेआम कऽ देली। हमर गांव में कते इज्जत है से पता हो? उ तऽ भाई हम करबे करबो, केतबो हमरा काम कऽ के दे लेकिन करबे करबो। तोरा की बुझाइ छै कि मीठी मीठी बोली बोल के तोरा छोड़ि देबो हम? फेनो थुरबो तोरा, तू पहिले घर आ ना। ठीक है, जो ठीक ना? जो, हमने जो घर जो, जा तू भी जो। सकता नहीं, सबटा काम काज पड़ल है, जल्दी आ, हमरा घरे चाय बना के दे, हमरा माथा दुखाइयो। ठीक है, जो जल्दी आ, जल्दी। जो, हमने वो।